नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। अख्तियार द्वारा काज संपन्न नहि भेल ठेका सब ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल मुख्य प्रसंग। सप्तरी के महादेवा गाउँपालिका काजे नहि भेल योजना तथा कार्यक्रम के लेल लाखों रुपया पेशगी देलक अछि। अहिना पेशगी रकम दऽ कऽ भ्रष्टाचार आ अनियमितता भेल स्थानीयवासी सब आरोप सेहो लगौने छनि। आर्थिक वर्ष 2079-80 में जनता आवास कार्यक्रम अंतर्गत सुरक्षित नागरिक आवास कार्यक्रम बापत 90 गोटे विपन्न नागरिक के घर निर्माण के लेल सशर्त अनुदान में विनियोजित 68,50,000 रुपया कोनो विपन्न के वितरण क फारक प्रक्रिया में पहुँचल अछि। एहि काज में संलग्न के कानूनी कार्यवाही के लेल अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग काठमांडू आ इटहरी में समेत उजुरी देल गेल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग बीतल भादो 17 गते सिटी 0 13 71 4 दर्ता नंबर रहल उजुरीकर्ता बतौलनि। गाउँपालिका के अध्यक्ष सुनील कुमार मंडल अनुगमन प्रतिवेदन आ प्राविधिक मूल्यांकन प्रतिवेदन काज के आधार के देखल जाय त काज बिना निकासा देल गेल स्पष्ट रहल हिनकर कहब सेहो अछि। प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ चीनिया राष्ट्रपति शी जिनपिंग बीच भेंटवार्ता शुरू भेल अछि। आइ भिनसर अमेरिका से चीन पहुँचल प्रधानमंत्री प्रचण्ड आ चीनिया राष्ट्रपति शी बीच हांगजाओ में भेंटवार्ता शुरू भेल अछि। भेंटघाट अखन जारी रहला से की विषय में छलफल भ रहल जानकारी नहीं देल गेल अछि। ई भेंटघाट के बाद प्रचण्ड 2 घंटा होटल में आराम कर आ आइए 19वीं एशियाली खेलकूद के उद्घाटन समारोह में सहभागी हेबाक कार्यक्रम समेत रहल अछि। संयुक्त राष्ट्र संघ के 78 महासभा के संबोधन कऽ प्रधानमंत्री न्यूयॉर्क से चीन गेल छनि त हिनका भिनसर चीन के हाजाओ विमानस्थल में चीन के केंद्रीय जन सरकार के खेल मंत्री एवं 19 एशियन गेम्स 2023 के अध्यक्ष स्वागत केने छलनि। प्रधानमंत्री प्रचण्ड काल्हिखन बेइजिंग जाय कार्यसूची समेत रहल अछि। सर्लाही प्रहरी बीतल राति मलंगवा से बड़का परिणाम में गांजा बरामद केलक अछि। 5 गोटे के समूह माथ पर बोहि कऽ नदी के बाट होइत भारतीय सीमा काटऽ लागल अवस्था में 164 किलो गांजा बरामद कयल गेल अछि। प्रहरी के देखने बाद भारतीय बाजार सोनवर्षा जाय ई सब गोटे गांजा फेंक कऽ भागल प्रहरी उपरीक्षक नरेश राज सुवेदी जानकारी देने छनि। प्रहरी 6टा गांजा के फोका बरामद कयल गेल जानकारी सेहो देलक अछि। सरकार संग भेल 6 बुंदे सहमति प्रति असंतुष्टि जनबैत राहत शिक्षक सब शनि दिन काठमांडू में प्रदर्शन केलक अछि। शिक्षक महासंघ आ किछु संगठन राहत शिक्षक के मांग के व्यवस्था करैत सरकार संग सहमति कयल गेल कहैत ई सब गोटे शनि दिन काठमांडू के माइती घर से लऽ कऽ नया बानेश्वर धरि विरोध प्रदर्शन केलक अछि। शुक्र दिन सरकार आ शिक्षक के प्रतिनिधि के छलफल से संसद में दर्ता विद्यालय शिक्षा विधेयक संशोधन कर समझदारी कयल गेल, मुदा समझदारी में राहत शिक्षा के मांग के संबोधन कर नहीं मानला से अपने सब आंदोलन के निरंतरता देव स्थिति में पहुँचल राहत शिक्षक जानकारी देलक अछि। 2075 साल से पहिने के 40,000 शिक्षक विस्थापित होब जेहन एन बन पर मांग के सरकार के सुनवाई नहीं रहल हिनकर सबके कहब अछि त सरकार संग के वार्ता के क्रम में अपन मांग आ मुद्दा सब आगा सरलो पर संबोधन कर सरकार तैयार नहीं भेला से ई सहमति अपना सबके स्वीकार्य नहीं हैत जिक्र कयल गेल अछि। भएको सम्झौतामा हामीले सहमति जनाएका छैनौँ। हामी अन्तिमसम्म बस्यौँ। राहत शिक्षक, बाल विकास शिक्षक, अस्थायी विद्यालय कर्मचारी हामी लास्ट अन्तिमसम्म बस्यौँ। अन्तिमसम्म बस्दा पनि हामीलाई सहमति गराउने कुरामा बाल विकासको हातमा के भयो भने नेपाल शिक्षक महासङ्घ र सरकारबीच सम्झौता भएको 2075 11 महिना 9 गतेको सम्झौतामा त्यतिखेर हामीले सम्झौता गर्ने कार्य थियो, तर त्यहाँ हामीलाई छलकपट गरियो। 2078 11 महिना 9 गते भनेर हिजोको सम्बोधन त्यसको हामीले काम गरेका शिक्षक साथीहरूलाई स्थायी व्यवस्थापन गर्नु पर्दैन, यो हाम्रो माग थियो। अनि यही कुरा चाहिँ उप प्रधानमन्त्रीलाई गर्दाखेरि गृह मन्त्रालयको आइजीले सामान्य आफ्नो हलदारलाई सिपाहीलाई थर्काएको जस्तो गरेर यी सब गोटे वार्ता के क्रम में अपना सबके गृह मंत्री दुर्व्यवहार के आरोप समेत लगौलनि। अहिना राहत शिक्षक सब अपन मांग सब पूरा नहीं भेल धरि विद्यालय नहि जायब आंदोलन जारी राखब जानकारी देलक अछि। नेकपा एकीकृत समाजवादी के अध्यक्ष माधव कुमार नेपाल एखने दोसर पार्टी संग एकता के कोनो संभावना नहीं रहल जिक्र केने छथि। शनिदिन काठमाडौँ में समाजवादी पेशागत कानूनी व्यवसायी संगठन के प्रथम राष्ट्रीय सम्मेलन उद्घाटन करैत अध्यक्ष नेपाल देश के समाजवाद के दिशा दिस आगा बढ़ाव के लेल विचार मिलल सब संग के विचार समाजवादी मोर्चा बनेलो पर एखने दोसर पार्टी संग एकता के कोनो संभावना नहीं अइ जानकारी दिलथि। ओ पार्टी के अस्तित्व स्वीकार नहीं कर आ मुँह समेत देख नहीं चाहने प्रवृत्ति संग एकता के गीत गायब क आगा चल के कोनो अर्थ नहीं रहल जिक्र करते नेकपा एकीकृत समाजवादी के दिट्टा के साथ आगा बढ़ावत जिक्र सेहो केलनि। ओ एमाले भीतर आत्मसमर्पण आ दासता स्वीकार्य नहीं रहला के कारण से अपने सब विद्रोह में उतरल सेहो जिक्र केलनि। लहरमा उभिने पुगेका छौँ। 35 सालको संस्थापक नेता हामी नै हो। 47 सालको पार्टी नेकपा एमालेको पनि संस्थापक हामी नै हो। तर के गर्ने, घर त आफ्नै हो। घरैबाट खेदिसकेपछि के गर्नु, परिवारमै बस्न सकेपछि के गर्नु, भएको खुसी नै भाँचिदिन्छु भनेपछि के गर्नु, भएको संसद नै भाँचिसकेपछि के गर्नु, संसद पनि भङ्ग गरिदिने, पार्टी पनि विघटन गरिदिने, अनि भएको पार्टीबाट पनि निष्कासन गरिदिने, कुनै सुनवाई नगर्ने, न्यूनतम तरिकाहरू पनि नअपनाउने, गलत बाटोमा हिँड्ने, गलत बाटोमा किन हिँडिस् भनेर बोल्न पनि नपाउने, चुइक्क बोलिस् भने ठिक हुँदैन भनिदिने, त्यस्तो परिस्थितिमा परिवेशमा हामीले विद्रोह नगरेर घुँडा टेक्नु पर्दथ्यो, आत्मसमर्पण गर्नु पर्दथ्यो। आत्मसमर्पण गर्न सकिँदैन। ऐना अध्यक्ष नेपाल जनता के हक अधिकार संविधान के पन्ना में मात्र लिख कर नहीं है तो एहिमे रहल विषय सबके कार्यान्वयन करने समेत चुनौती अइ जिक्र केने छलथि। नेपाल क्रिकेट संघ क्यान के अध्यक्ष में चतुर बहादुर चंद सहित 3 गोटे पदाधिकारी निर्विरोध निर्वाचित भेल छनि। शनि दिन के चुनावी साधारण सभा में अध्यक्ष पद के दोसर उम्मीदवार विनय राज भंडारी उम्मीदवारी दर्ता लेने बाद उम्मीदवारी फिर्ता लेने बाद चंद्र निर्विरोध निर्वाचित भेल छनि। एहि संगे चंद्र तेसर बेर क्यान के अध्यक्ष सेहो बनल छनि। नया विधान लागू भेलाक बाद लगातार 2 कार्यकाल रहल संगे 2014 में ओ अध्यक्ष रहल में क्यान निलंबन में पड़लाक बाद काज कर नहीं सकल छलनि। अहिना उपाध्यक्ष में रोशन कुमार सिंह आ कोषाध्यक्ष पद में बहादुर खड़का समेत निर्विरोध निर्वाचित भेल छनि। क्यान के शीर्ष 4 गोटे मध्ये 3 गोटे पदाधिकारी निर्विरोध निर्वाचन भेल छनि त सचिव आ सदस्य पद में निर्वाचन होबय लागल अछि। सचिव में पारस खड़का आ प्रशांत विक्रम मल्ल बीच में निर्वाचन हैत। आइ कोशी मधेश आ गण्डकी प्रदेश के किछु ठाम में बड़का पानि पड़बाक संभावना रहल मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देलक अछि। मानसून के न्यून चापीय रेखा सरदर स्थान के दक्षिण दिस रहल आ नेपाल में भारत के झारखंड आसपास में रहल न्यून चापीय रेखा के समेत प्रभाव रहला से किछु ठाम में बड़का पानि पड़बाक संभावना रहल महाशाखा द्वारा जानकारी देल गेल अछि। आइ साँझ में कोशी मधेश आ लुम्बिनी प्रदेश के किछु स्थान में हवा बिहार के संभावना समेत देखल गेल अछि। अहिना देशभरि सामान्य बदली रहल त किछु ठाम में सामान्य पानि समेत पड़त। राति में देशभरि आंशिक से सामान्य बदली हैत। कोशी मधेश बागमती गंडकी प्रदेश के किछु ठाम में आप देश के बाकी भूभाग में 1-2 स्थान में मेघगर्जन ठनका सहित पानि पड़बाक संभावना रहल महाशाखा जानकारी देलक अछि। कोशी मधेश आ बागमती प्रदेश के 1-2 ठाम में राति में सेहो पानि पड़क संभावना देखल गेल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।